लेट भऽ रहलै है ना। देखियो देखियो, आबिते रहै छै तऽ अहाँ हल्ला करै छी। रे कामो के टाइम होइ है। लिअ ने, शर्ट पेनू ने। ई नहि कि जे हमर जे बाप वाला बपौटी है, जखनी मन तखनी जेबै कऽ। यौ हम बुझै छियै, आँय, ताहि दुआरे हम अहाँमे एते अस्त व्यस्त रहै छियै ने, सुबहसँ उठै छियै से जे अहाँके लेट नहि होय। टाइम से कोनो चीज होइके चाही, टाइम से। सही बात, सही बात। की करियै, अकेले पड़ि जाइ छियै ने, नाश्ता ओरियाबऽ पड़ै छै, सब किछु ओरियाबऽ पड़ै छै ने, अहाँके खाना लंच सब तैयार करऽ पड़ै छै। बुझै छी अहाँके बारेमे। तऽ भिनसरे उठि कऽ घर दुआरके बारनाइ सोहरनाइ, बर्तन बासन, तकर बाद खाना बनेनाइ। तब ताहि दुआरे अहूँ तऽ अस्ते व्यस्त रहै छी। कोइ बात नहि, कोइ बात नहि, लेकिन हमरो टाइम अहाँ देखबै ने। लिअ ने, लिअ ने, भऽ गेलै। एहिमे लंच यऽ। कथी है लंचमे? भिंडीके भुजिया बना देलहुँ हन। हाँ। आ रोटी बना देलहुँ। ठीक छै। घी लगा देलहुँ। ई तऽ आ हमर अचारो फेवरेट दऽ छै। देलहुँ एहिमे। ठीक है, ठीक है। आ कच्चा मिरचाइ? हँ, धऽ देलहुँ। ठीक। नमको यऽ। ठीक है, चलै छी का। ठीक छै। ई मुरठा अहाँ बन्हले रहै छी चौबीसो घंटा। ओ अरे बिहारी लुक भेलै ई। हँ, हम सब बुझै छियै। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक। ठीक छै। चलै छी का, अपन ख्याल राखब। हमरा लए टेंशन अहाँ नहि लिअ। आ जाइ छी अहाँ काम पर तऽ टाइम पर लंच कर लो करब। ठीक। ठीक ने? आ धूप देखै छियै कते छै। ठीक है। जीरा जीरा काज करब। ठीक है। आ हे, शाममे चलि आयब अहाँ टाइम से। बुझियौ तऽ कतऽ रहि जेबै आँय? लेट कऽ दै छियै 2-3 दिनसँ अहाँ। बुझियौ रे, कतनो लेट करबै तऽ घुमि कऽ बहु लग एबे करबै। अच्छा। चलै छी हम, चलै ठीक छै। छी। बाय। बाय बाय। हम तऽ चाहैत रहै छियै कि जे हमर घरवाला सवेरे की 12 बजे रातिमे आबै तैयो चलतै, किएकि हम तऽ अपना बॉयफ्रेंडसँ प्यार करै छी। आब घरवाला गेलै, जाइ छी फोन लगबै लए। जा, मोबाइल तऽ घरेमे छै। हेलो। हाँ, हेलो। हाँ, वीडियो कॉल करू ने, वीडियो कॉल। करू ने। देखो, अरे वाह, हाय। हेलो। कते नीक लागै छी अहाँ यौ। बुझ बुझ, चिनौटी बिसरि गेलियै का। धरफड़ धरफड़मे ध्यान नहि रहै है का। बुझ आइ आइ। कहली कि बोलू। वीडियो कॉल पर देखाउ ने कनी। अच्छा। हाँ। फेर से हरकत शुरू। अरे हरकत की कोन बात है, कते दिन भऽ गेलै देखला ना। कोई बात नहीं, ई अमानत तो अहीं के छी ना। से तऽ चाहे छै। फोन पर देखो या चाहे सामने से। हाँ तऽ देखाउ ने। कोई बात नहीं, रुको। देख, देखलिए? आओर कनी नीचा करियौ। ना, आब ने लिए, देखलिए? हाँ, नीचा का। देख। बड़ी मस्त है लेकिन ढोरी अहाँके। सुनू। हाँ, कहू ने। खाना आर खेलिए कि नहि? हाँ, खा लेलियै। अहाँ खेलियै? हम अहाँके बिना केना खेबै? कियाकि हमर तऽ प्राण बसै छै अहाँमे ने। तऽ पहिले हमर बाबू, हमर सोना खेतै खाना, तकर बादे हम खेबै खाना। अच्छा, एकटा चुमा दिअ ने तऽ, फ्लाइंग किस। एहिमे लिअ, एहिमे लिअ। कहलहुँ की? हाँ हाँ हाँ। अरे चिनौटी भूलि गेल छलै, चिनौटी। जा, खैनी वाला। बुझियौ, हाँ। देखिए। अरे चिनौटी तऽ हमरा बेर बेर जरूरत पड़ै है ना। हाँ। जहीं तहीं लगा खाइत रहै छै खैनी। अच्छा, कोई बात नहीं, देख। ला ला, चलो जा, बुझा बुझा, धरफड़े भूलि गेल छलै, बिसरि गेल छलै का। चिनौटी ओछाइने पर छूटि गेलै। लाउ जल्दी। साला कन्या हमर कथी के बतिया छलै फोन पर से? ठीक है ला। अहाँ तऽ भूलि जाइ छी सब सामान, लिअ। ठीक है, ठीक है, हम चलै छी का। ठीक छै। अपन ख्याल राखब। हमरा लए अहाँ टेंशन नहि लेब। राइतो भऽ सकै है। किया? अरे कामे बजा रहलियै है ना, कहीं ठेकेदार दोसर जगह भेज देतै तऽ लेट भऽ जेतै ने। नहि नहि, चलम सवेरे। ठीक है। ठीक छै, by. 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 Oh my God, अरे बाप रे बाप, बाल बाल आइ बचि गेली हम। नहि तऽ आइ जे हमर घरवला देखते रहे तऽ पता नहि की होइवला छलै। हेलो। लाइने पर छलियै एखन तक। ठीक छै, राखै छी की आओर काम करै ले छै। अरे बाप रे बाप, बहुत आइ हम बहुत मुश्किलसँ आइ बचि गेली। हम कही गेलै हमर घरवला काम पर, लेकिन ओ घुरि कऽ आबि गेलै। हमरा पर तऽ शक्को नहि भेलै। अगर केनहु भनक लागि गेल जैते रहै हमरा घरवलाके, तऽ तऽ पक्का हमरा काटि कऽ गाड़ि दिते रहै। काम करै गेल छलियै बकरी छकरी के बन आधा भगा एलियै, कहलियै चढ़तै अपन धूप नहि के रहते रहै, ओहि दुआरे छोड़ि देलियै। हँ बाप रे बाप, बड्ड धूप लागल, पियास लागि गेल, ताहि दुआरे घर कहलियै जाइ छी कनि पानि उनि पी लेब। जा की बात है ढोरबा बौआ? हाँ भौजी, बड़ा सुस्त मन लगै है, की बात मन हुए ला रहै छियै? आन दिन देखै छलियै तऽ टोकि कऽ दै छलियै, आइ की बात है जे मुँह कान फुला कऽ जा रहल छी? की कहै छी भौजी, अरे हमेशा इंसान के पास जे खुशहाली नहि रहै है। देखियौ, कोनो एहन बात आबि गेल माथामे तऽ आदमीके टेंशन भऽ जाइ, बुझलियै? तऽ एहन कोन बात है, दुइये प्राणीमे कोन बात भऽ जाइ अहाँके जे टेंशन भऽ जाइ है? अरे कते सुन्दर खुशी से हम जाइ छली घर से बाहर काज करे, बुझलियै? हाँ। लेकिन वापस जे एलियै के चिनौती भूलि गेल रहियै। हाँ। तऽ हमर कनिया जे है मोबाइल में बतियाइ छलै। मोबाइल में तऽ हाँ। नहिरा नहिरा बतियाइत होतै माय बहिन सबसे। ओ ऑडियो कॉल से नहि ने, वीडियो कॉल से देखलियै बतियाइत। तऽ माय बहिन से शौख लागतै वीडियो कॉल नहि बतिया लेतै। लेकिन तखनी से हमरा जे है शक बुझा रहल हँ कि आखिर केकरा से बतियाइ है, की कहै छलै से नहि जानि। उएह टेंशन तखनी से माथामे घुरि रहल। ओते टेंशन लऽ कऽ कतऽ चलै छै? अहाँ वीडियो कॉलिंग बतियेलक तऽ अहाँ देखतियै रहए ने जा कनि। से नहि देखलियै, हम दूरे से देखलियै। अच्छा तऽ आब एना हेतै तऽ अपन देख लेब हँसि हँसि जाके। कऽ जे है ने हाँ। बतिया हँसि हँसि कऽ एक आध बेर जे फलांगो किसके देखलियै इशारा कर। जे बौआ ई बात तऽ जे है चाहे माय से बतियेतै भाई से बतियेतै, बात तऽ नहि करैके चाही। से तऽ ठीके कहलियै, अखन दिन जमाना खराब छै बौआ। तऽ भौजी वएह दुआरे जे है ओ बात हमर टेंशन माथामे जे घुरिया रहल। एना करू, जखन बात करू तखन चुपे चापे अहाँ हुलकी मारि कऽ देखू जे के छै, बुझलियै? तखने पकड़ायत, ओना नहि। अखन जमाना सब देखै छै केहन छै जे के के गो बच्चा वाली सब 4 गो 5 गो बाल बच्चा रहै छै तैयो उधरि जाइ छै, से नहि देखै छियै? अभी तऽ हम काम पर जा रहली हँ। ठीक छै। लेकिन देखबै ई बातके खोज पूछा कऽ कऽ। हँ तऽ ध्यान से रखब तऽ देखबै। ठीक ठीक छै, हमहूँ जाइ छी, प्यास लागल है बड़ जोरसँ। के दाइ गे दाइ, ई केना कऽ कऽ बोललै हँ जे एना एना बात छै? अगर सच बात छै तब ने एना कहलकै हँ। बात जरूरे कुछ हेतै, दालिमे काला हेतै। जमाने खराब छै, अपन अपन सैं नीके नहि लगै छै, दोसराके सैं सब बाप रे कहै छै हमर सैंये छै। बा एहने काम करतै। क्या हाल चाल है बाबू? बढ़िया है, अपना बताओ। मेरा भी बढ़िया है। सुनो ना, खाना खाया कि नहीं? खाना हम खा ली, तुम खाई? मैं अभी खाई हूँ। अभी खाई? क्या कर रही हो अभी? क्या करेंगे, हम अपना बाबू से बात कर रहे हैं। वीडियो कॉल कर रहे हैं? आ? वीडियो कॉल कर रहे हैं? करना है। देखने का बहुत मन कर रहा है, क्या करें? अच्छा। सामने से तो नहीं मिल पाते हैं तो फोने पर देख लेंगे। तो ऐसा कीजिए, कभी सामने से ही आ जाइए। कहाँ मौका देती हो, कभी सामने बुलाती हो नहीं। क्या करूं, मैं तो मजबूर हूँ ना। अच्छा। आप तो जानते हैं मेरा पति कैसा है कि वो नहीं? तो है ही। हाँ, इसीलिए नहीं बुला पाई हूँ पाती हूँ। कोई बात नहीं, टेंशन मत लीजिए, कभी ऐसा मौका आएगा ना तो मैं जरूर बुलाऊंगी आपको। अच्छा ठीक है। क्या? ठीक है, ठीक है। ठीक है, रखिए। कहलहुँ की हाँ। जे ठेकेदार के फोन आयल रहै का। कितने? काम पर जे बहुत दूर जाके है हमरा, दूर बुझलहुँ? जाइके छै? हाँ, तऽ ताहि दुआरे हमरा जे है 2-3 दिन उधरे लागि जायत का। लाउ फुल पेट लाउ, फुल पेट लाउ। जा, एते अर्जेंटी में किया? बुझियौ, ई जकरा अंदर में रहै छियै तऽ ओ कखनो कतौ भेज सकै है ना। ला फुल पेट। लेकिन अहाँ 2 दिन के लेल बाहर चलि जेबै तऽ हम रहबै केना? बुझियौ, रे अहाँ कोनो वन में रहब कि घरे में रहब? लेकिन अहाँके पता है ना जे हम अहाँके बिना अकेले नहीं सुतै छियै, हमरा रातिके डर लागैत रहै छै। हाँ हाँ, बुझै छी बुझै छी। ला जल्दी पढ़ि ला, पढ़ि ला जल्दी। ठीक छै। हम कतौ दूर थोड़े जा रहली हँ, जे तोरा हम चैत्र के जे है परखे दुआरे हम प्लान बनेलियै। ला ला, बाप रे बाप, बुझियौ एकाएकी फोन कऽ देलकै ठिकेदार, रास्ते में रहियै तऽ। लेकिन कहतियै रहे ना अहाँ फोन कहलकै करके, ढोरबा जी तो आपको, ढोरबा जी आपको समस्तीपुर मुजफ्फरपुर के साइड में जाना पड़ेगा। देखिए देखिए, दोसरों के भेज सकै छलै ना, आइ चुप रहू, माइन आदमी हम छियै तऽ दूसरा किया भेज दे। पता नहि, अहाँ चलि जेबै, हमरा अच्छा नहि लगतै अहाँके बिना। हाँ, ओनाहिते अहाँके नहि अच्छा लागल। आइ फालतू वाला काज करै छी। हम फालतू काज करै छियै, लेकिन हे अहाँ चलि आयब, 2 दिन के बाद नहि रहब तेसर दिन। अच्छा ठीक है, ठीक है, हम चलि आयब, चलि आयब। लुंगी धो देबै, बुझलियै? अच्छा कोई बात नहीं, हम धो कर देबै। हम चलै छी। ई लऽ लिअ ने, एहिमे खाना छै। ठीक है, हम चलै छी, अपन ख्याल राखब। सुनू ने, अहूँ अपन ख्याल राखब, लेकिन हे चलि आयब, हमरा अहाँके बहुत याद अयतै। अरे काम खत्म होते हम चटे चलि आयब। ठीक छै, बाय बाय। बाय। अरे वाह, खुशी के ठिकाना नहि छै हमरा। एहि दिनके तऽ हम तलाशी करैत रहै छी जे हमर घरवला कखन घरसँ बाहर जेतै और हम अपना बॉयफ्रेंडके बोला कऽ घरके अंदर करबै। ई खुशखबरी हम अपना बॉयफ्रेंडके सबसँ पहिले सुनबै छी। हेलो। हाँ हेलो। कहली कि फोन क्या काटि देलियै? अरे हमर घरवला चलि एलै। अच्छा। कहली कि सुनू ना। की कहू ने? कहली जते जल्दी हुए ना हाँ। ओते जल्दी हमरा घर पर आबि जाओ। किया, घरवाला नहीं है घर पर जे? ना, 2 दिन के लेल उ काम से बाहर गेलखिन हन कतौ। ठीक अच्छा। छै? हाँ। आब अपने दुनू के राज छै, जतेक जल्दी हुए ततेक जल्दी आबू। अच्छा ठीक है, रखू, हम आबै छी। ठीक छै, अहाँ जल्दी आबू, हम हालत तब तक चाय चढ़बै छी। कहाँ गेली? आबि गेली। देखियौ, अते दिन तक मोबाइल पर बात करै छली, वीडियो कॉल पर बात करै छली आ वीडियो कॉल पर देखाबै छलियै, आइ तऽ सब कुछ अपना आँखि से देखबै। अच्छा। सामने सामने, फेस टू फेस की। अहाँके हम कहने रहू ने जे अहाँ सबर राखू, ओ समय भी एक दिन अयतै जे अहाँ हमरा सामने से देखबै की। क्या दिन के लिए घर वाला बाहर गेल है? 2 दिन के लेल गेलै हन, 2 दिन तक अहाँ हमरे पासमे रहब, कियाकि रातिके हमरा वैसे भी डर लागै छै। अच्छा। अहाँ साथमे रहबै तऽ 2 दिन हमरो कटि जेतै आ 2 दिन दुनू आदमी मस्तियो करि लेबै। अहाँके घर पर कोई आबै नहीं ने है? ना, हमरा घर पर कोई नहीं आबै छै। अगर कोई अयबे करतै बाई चांस तऽ आंगनामे रहतै ने, अंदर घर के अंदर के जेतै देखे ले जे हमरा घर के अंदर के छै नहि छै। सही बात, हम 2 दिन तक अहीं तक रहब, अहाँके सिवा हम कतहु नहीं जायब आ दिन राति दुनू गोटा प्यार मोहब्बत करते रहब। सच में? हाँ। जिंदगी के हमरा हर खुशी यहाँ दऽ रहल छी अहाँ। जखनी हमरा पास आबै छी ने, हाँ। तखनी तऽ हमरा खुशी के ठिकाना नहि रहैया। तऽ आओर सब कहियौ। और सब की कहू हम अहाँके, अहाँ सुनू। सब बढ़िया है। अच्छा। हाँ, अहाँके देखलहुँ तखनी से अब हमरा रहल नहीं चाहिए, मन करे की करूँ नहीं करूँ से नहीं हमरा समझ में आबै। अच्छा, एते भी नहि बहके के छै, अभी अहाँके चाय पिए के, खाना खाए के, तकर बाद अहाँ बहकबै। वाह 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 वाह, तें लोक कहै छै कि तेरिया चैत्र जे है दैबो ना जाने। बच चलन औरत, इएह तू काज कऽ रहल छे? आँय, इएह तू काज कऽ रहल छे? तें दुआरे तऽ हम कहलियै कि वीडियो कॉल पर जे बात कऽ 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 मौगी हँसि हँसि कऽ फैलाइन किछु दऽ दऽ कऽ आखिर केकरासँ बात कऽ रहल है। इएह तोहर यार भतार गे? इएह तोहर यार भतार? नहि नहि, ई तऽ हमरा कला साथी छलै। हाँ हाँ हाँ, कला साथी है। कहीं ने नैहर के यार भेल हमार। बाप रे बाप, कते बड़का विश्वासघात केलक हमरा संगे, कते बड़का विश्वासघात केलक। जे पत्नी के अपन जे पत्नी मानै छलौ, कते विश्वास करै छली आ से देखियौ एते बड़का विश्वासघात हमरा संगे, एते बड़का चरित्रहीन औरत है। अहाँके शरम विचार नहि होइए? शरम विचार अहाँके नहि होइए? आँय, इएह अहाँ काज करै छियै? अरे हमरा की कहै छी, आब पत्नी के समझाब ना, हमरा बजेलक हन तब हम एली हन, नहीं तऽ हमरा कोन जरूरी छलै यहाँ पर आबैके? ओ यानी कोई बाजि तऽ हमरा घरमे चलि एबै? आँय, बात कहै की करबै, हमरा मर्जी से थोड़ी एली हन। बाप रे बाप। कनी देखिए कनी। गे गे बात चल। जा। सतभत्री मौगी। जा ए। बेहाया। की भेलै? ई के है मर्दाबा? जा। उएह मर्दाबा है जकरा संगे वीडियो कॉलिंग पर बात करै छलै। ओ दिन जे अहाँ कहै छलियै। फलां की दै छलै, ढोरी देखाबै छलै ई। देखियौ, आँय हम वीडियो कहलियै। ओ तऽ अहाँके छिनौटिए समयमे बिसरि गेलियै तऽ हमरा वापस लिए लए, लेकिन एकरा देखली जे फोन पर वीडियो कॉलिंग बतियाइत फलां किस मारै आँय, ढोरी देखाबै। है तब ओकरा कथी छोड़ने छी? ओकरा प्यार दुलार से रखै छी, ओकरा मारि के ना भगाओ घर। तखने से भौजी हमरा माथा में ओ बात जे घुरियाइ छल, घुरियाइ छल, ठीके घुरियाइ छल, अहाँ कोन कहै बहाना छलियै। मारू, कोन बहाना मारू, तब जाकऽ झूठे कहलियै जे हम कतौ दूर दूर जा रहल छी। का आँय, आ देखियौ जखने दूर के नाम लगे चट्टे यार के बैल के फोन कऽ कऽ है है चट्टे फंसा देलियै हमरा फोन कऽ के आँय। हमरा की पता रहे, देखियौ अपने ने कहलक जे हम झूठे के कहलियै, ओ तऽ हमरा कहलकै जे ठीक 2 है। दिन के लेल जाइ छियै। ठीक है, तऽ हम जाइ छी, बुझलियै? है है कत्ता, तोरा सब कत्ता। विचार नहि भेल हँ? सरवा कहि कऽ हमरा ऊपर के बहस कऽ आँय, भाग भाग आँय, बचाउ नहीं, बचाउ नहीं, के बचेतै? बचाउ नहीं, नहीं, शर्मा कहि कऽ घरे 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 हुनका बुझै छियै आँय, अरे अरे हाँ। एने ने छड़ा मर्द बसै दे मंगल बसा दे मार आई मगी छोटू मगी आइ ये तू या कहै छी के आइ मर्दबा के धोखा दऽ कऽ चाही तो हम जे आजाद होमी एहन कहीं मौगी मर यार भदर के लऽ कऽ केहन कलमुही भऽ गेलै से नहि जानि आइ। केहन छलै घुंघरू में? एने ने मौगी सब जे से के टिक कटा दै है, पगड़ी खसा दै है। तऽ एहन घुनने नहि देखली छल, चुपे चाप घर में कटारी जा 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 सरबा कहीं के आइ नहि जानी छड़ा मर्दबा सब जे है कते घर के बर्बाद कऽ देत होते। तऽ करता नहि जे मौगियो सब आ छोरियो सबके देखो जा कल में केहन छै, बर्बाद करे पर लागल छै, उतरल पर लागल छै गर्जी। भौजी आब अहीं कहियौ जे लोक केना विश्वास करतै? का भरि दिन हमसब काम काज पर रहै छी कि घर के काम काज अपन बहु सम्हारत आइ, आ से देखियौ बहु के केहन चैत्रहीन हो गेलै। विश्वास तऽ सहिए कहै, विश्वास एगो मौगी आँय? से विश्वास तऽ सब मौगी के उठ जाइ है ना। घरो घरवाला भरोसा नहि कऽ कऽ आ ई दोसर आदमी के फोन बतियाइ छलै का यहाँ होइके चाही। उधर का उधर कहाँ गई? उधर कहाँ, उधर कहाँ चली? सतबरती पहुँचे के सतबरती जब कुछ जानते न छी हैं मर्दवा के आंख में धुले कोशिश नहीं कर कतू। 1 बजे परख रहे मर्दवा तो चौकन्ना भ जाए हो। तेन थोड़ा चीज के पकड़े के हम तो बहाना पड़े, बहाना पड़े। हरामजादी कहीं के, बाप रे बाप। गांव घर लोग सुनते तो की कहते भौजी ये? की कहते? नीक कहत आहे तऽ नाक कटाइ है ना, नीक आँय? कहत। आइ कहियो हाँ, सब दोसर- से कहल हम कमाइ खटाइ छी का तऽ जे हमर बहु दोसरा के मुंह नहीं देखे आइ कोची के दिक्कत नहीं हुए, आ से देखियो ओकरा नहि नीक लागै छै घर में बैठल बैठल, बुझलियै? ताहि दुआरे एना कऽ रहल छै। अहाँके कल जोड़े कहै छी का ई सब बात नहीं गांव घर में ककरो कहबै, बुझलियै? नहीं तऽ प्रतिष्ठा पर हमरा पड़ि जायत का, बुझलहुँ? हम की कहब, लोक सब देखत होतै अगल बगल से तऽ ओ तऽ ताने मारबे करत। हमरा यहाँ की कहै सब छी? लोग दुर्छी दुर्छी करत। इएह ने कहै छी, चलऽ लेकिन- हमरा से नहि घुघुन मुँह से नहि लागै। लेकिन मौगी के नहीं रखबै हम, ठीक नहीं छै, रखबै। अब अहाँ जे करू, हम जाइ छी कना हम। ई भऽ गेलै बस, चल ने एकरा घर से बाहर निकालि दै छै। आइ खा लगे खतरा ही मार निकाल, मार निकाल, मार निकाल, हम जा रही तू मार निकाल। चल जो जो तो जो जगह से बतिया थे फोन पर ओकरा सुत रही, ओकरा संगे तू रही है, जो जहाँ से तहाँ जो। कतऽ जेबै हम? हमरा माफ कर दिअ, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा नहि करबाके चाहिए ना। जब अहाँ हमरा दुनियाके हर सुख दैते छलियै, कमा कऽ दैते छलियै, घरमे रानी बना कऽ रखने रहियै, लेकिन तैयो हम बाहर मुँह मारै छलियै दोसर संगे। हमरा किए पर पछतावा यऽ, एहन कदम हमरा नहि उठाबैके चाही। लोक दुखसँ उठबै छै, लेकिन हम सुखसँ एहन कदम उठेलियै। आइ हमरा अपना गलतीके एहसास भऽ रहल यऽ, हमरा माफ करि दिअ। एहसास भऽ रहलो हन आब तऽ थोड़ा सा भऽ रहल गे आँय, कहै जे ठेस लगे तब बुझि पड़े आँय जे हम तऽ माफो कर देबौ, लेकिन दशा पर उ देख रहलहुँ से नहि माफ करतौ का। माफी मांग, माफी मांग। दर्शक बंधु सब, अहाँ सबसँ हम विनती करै छी, हमरा माफ करि दिअ अहाँ सब, कियाकि दुख केतनो हुए, केतनो तकलीफ हुए, हर दुख काटि कऽ, हर तकलीफ काटि कऽ अपना पतिके भरोसा आओर विश्वास पर अटल रहब। जे गलती हम कयलहुँ ओ गलती अहाँ सब नहि करब, नहि तऽ दुनिआँके किछु दुनिआँ तनिक बेरके लेल मजा लेत, छोड़ि देत। एक पति ही एहन जीवन साथी होइ छै जे हर दुख सुखमे साथ रहै छै, साथ निभाबै छै। ताहि दुआरे अपना पतिके विश्वास आओर भरोसा नहि तोड़ै जायब, जेना हम तोड़लियै अपना पतिके भरोसा विश्वास। आओर जे गलती हम केलियै अहाँ सब कखनो नहि करब, नहि तहन हमरे वाला नतीजा अहूँ सबके हैत।